दुख हमरा दुनू प्राणीके पड़ल छै। हमरा दुनू प्राणी ने दुख है दुनियामे, ककरो नहि दिहऽ भगवान, ककरो नहि दिहऽ। एकटा बेटा बेटा अइ हमरा दऽ कऽ कते दुख देना छै जे देने छै। भिख दुख माँगि कऽ पढ़ेलियै, खुद्दी फटकि कऽ, चाउर फटकि कऽ, लोकके मेरखी पैँच कऽ पढ़ा लिखा कऽ हम दुनू प्राणी कतहु के नहि छियै। एकोटा टकाके अवस्था हमरा आरके नहि छै, खाय तकके नहि अवस्था हमर बेटा हमरा दुनू प्राणीके रहऽ दे। बुढ़बाके टांग फूलि कऽ मुंगरा छै, जब 10टा टका नहि छै जे हँ 2टा गोटी ककरो कहबै लाबि देबै। की करबै, रसून हैया थुरि कऽ दै छियै, एतै तऽ साटि देबै। कहाँ गेलही रामखलना में? ए रामखलना में। हे की भेल, की कहै की तू खट खुट खट खुट करै छी? तोरा कहलियौ एक ठोप हमरा अथी लगा दे, गोटी लाबि दे, नहि सुनली। पैसा ना कौड़ी छै, कतऽसँ गोटी लाबि कऽ देबो तोरा? एक रत्ती हमरा ठेहुन कहै छियौ लिबल नहि जाइए। लाबऽ दै छियौ, बैठल रह। छोड़ि दही। हे भगवान, हे भगवान, देखी तऽ टांग टा नहि टेढ़ रहै छै गौ। ओ टांग कोन बज्जर खसि पड़ै टांग देखी लऽ कऽ तऽ हमहूँ कथी नहि लए कतहु ओना जायब। कऽ तहूँ तोड़ि ने दही पकड़ि कऽ जे चलि जायब राम राम कए कऽ, ई संताप ई दुख तऽ नहि ने सह सकबै। कथी छियौ? पैसा कौड़ी नहि छौ, 4 आना के देतौ? कतौ छौ आवश्यकता एको टका? चारो तारो एक मुट्ठी लए लेती, बेच कऽ लैती, एकटा गोटी तऽ नहि हेतौ। चाउर कतऽ छै? एतबी चाउर छै। छोड़ा एलै, कहलियै चाउर दए कऽ, से तऽ बजबो नहि केलै। आब ओ रसून तू थकुच कऽ लगेबही, घा भए जायत फेर हमरा मुँह दर्द के हेतै ने? टेंशन। दर्द हेतै तऽ चूसि लेतै, घा नहि हेतै। लगबै छियै, कुटै छियै। रसून में कहीं दर्द चोटल की करबह, दुनिया भरि के दुख देने छै तोरा भगवान। दुख के कहानी की कहै छी हमरा लिए। चुप, नहि कान, कभी नहि कानै छी हम। काका? जिया। हो, कथी भेल? ओ तोरी गेलै तहन। हम एलियै एकटा सामान मांगे ले तऽ तू जे छै से दुनू तरफ कथी एकटा कानै कुड़ी बैठे ले, रामचंद्र एलै। की भेलो से? की भेलो कर काकी, की भेलो? कुर्सी लग देली। की भेलो से, कथी भेलो काका? हैं? की कहू, दुख वाली कहानी कहल जाइ छै। की भेलो? केहन बेटा इंजीनियर छियो, पुतो डॉक्टर छियो, एक दू दिन अथिये चलबै छौ, नर्सिंग होम चलबै छौ आ तब तो नर्सिंग होम चलबै छै। छोड़ा के बच्चा इंजीनियर। छोड़ा के नौकरी भेलो की? की की कहै छै बुझबही ग? की? आ नहि कहबो तऽ की बुझबही? कहल नहि की जाइ भेलौ छै से बौआ, कहल? कहल नहि जाइ छै दुख। ओकरा कहै छै एहन साड़ी कथी लए पिन्है छी, हे, बड़ी नील नीक छै दऽ कऽ तू बौआ। धोती कथी लए पिन्है छी? एकर नुआ की लड़हल सड़हल रह, काम रहलै कर, काका। पैसा बचा। रहले जमाना। आ 8 दिन से मरै छै बौ, डॉक्टर छियै ने। छै ने तऽ। कहै छै बात रस भेल छै एकटा गोटी, ओकर बहू कहै छै देहमे नहि भिड़तौ। दे बाप कहै छै तोरा दुनू बर्बाद। मरबै हे, तुहूँ देखने छी हर जोतै छै। बाप रे बाप, देखबे नहि कही। ए की नहि देखलियो हम। बैठल मे एहि जनम भेलै हमर। मसाला पीस पीस के 40 45 बरस उमर होइ छै, हम कनिये उ छोड़ा कोलका छोड़ा छियै। एक नदी में बूटा ओ की लगा के देखलकै? लोग हर जोत के लिखलिए पढ़लिए, कहै छै नहि भेटतौ। एहि दुआरे कहै छै बुझली से, बेसी जे पढ़ेबी तऽ घर से जेतो आ कम पढ़ेबी तऽ हर से जेतो। कतौ भाग छौ ने? हम दुनू पर एकटा बेटा छलो, विश्वास केने रही पढ़ाब लिखाब, इंजीनियर डॉक्टर बनायब। अरे ओ खुद ही फटक के हमरा से हम नहि देखने छियै। चाउर पठा दी। से हम नहि देखने छियै, हमरा दुख छै। लोकके मसाला अपना फूटल भांगल पिन्ही आ ओकरा लेल जे बाजार मे स्कूल मे रहते कोई बेटा किछो नहि कहते, नीक नीक फुल पेंट सब नहि पढ़ल, कोई पढ़ला नहि छौ, एकरा मच्छी भरल छै। अच्छा रहत तऽ एलियै की करे खातिर आ? कतऽ आयल छलियै? हौ, खंती मांगे लेल लिए गल तने एकटा बरद खुट्टा तोड़ि देलकै। अब की करबै हम? ओ जे छै ने आँय? दै छौ, कतऽ फोन लगबै छी? ओकरे लए लगबै छै, ओकर नंबर छै हमरा। अपने से बुझा। नंबर छै ओकरा, जे हम कहबै ने। अरे दुनिया में सब चीज रामचंद्र भेटतै, बाप ना भेटतै रे। बुझतै तऽ बुझतै आ नहि बुझतै तऽ हम की करबै तऽ? अगर बिगंजर बड़ा निकाले। ले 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 ले, चुप, ले चुप, ले ले, चुप, ले चुप, ले। ले चुप चुप हम फोन करै सुझा छी। कऽ कहबै बौआ एकरो की फोन हमर मे नाम देतह नहि कहै छै बाहे और फटकारत झटकारत तोहर नाम कह ने कहबै तोहर नाम कह ने कहबै हम काल्हि चुपे जाब कह दही बौआ के हेलो हाँ के राम खेलान हाँ के छिया हम रामचंद्र ए रामचंद्र भैया प्रणाम हाँ हेरो तोरा एक डेढ़ साल से देखबो न केलियो आ की करबह भैया हमहूँ तऽ उड़ता पंछी छियै एना सब ओना ओना सोना इंजीनियर भए गेलियै ने हमरो नौकरी भए गेल ने ए कहिया वाला नौकरी रे ए, 6 महीना भए गेल। 6 महीना से तलब खाइ छियै। अखनी धक्का धक हमर साइड चलि रहल छै। 10 10 टा साइड हमरा दए देना सब। से आ कहलियो ने सौ सुन न रुपैआ होइ छै अखनी। सुन न से बुझलियो बड कमेलही बहुत कमेलही तू। आब हम छियो हमर डॉक्टरी करै छै नर्सिंग होम मे। सोहो बात था छै हमरा। हाँ, तू तऽ जाइते रहै छ। हाँ तोहर बहुरिया डॉक्टर नहीं छियो। अपने ओ अथी मे रहै अथी छै। हाँ नर्सिंग होम खोलना छौ। हाँ। की कहै छै जे तोहर जे छै से तोरा घर पे लियो से बुढ़वा के तऽ स्थिति महा गंभीर छौ रे। अरे की भेलै? हे उ तऽ अखनी ने तखनी उ खतम भए जेतौ। खसि पड़लो रे बोलियो टा ने फूटे छै बाक हरण भए गेल छौ। ए खसि पड़ल छौ? हाँ। ले तऽ ले तऽ हम देखै छी हम साइडे पर से चलि आबै छी ककरो आब अपन अपन गाड़ी हमरा नहि छै साइड पर ककरो ककरो लए कऽ हम गाड़ी आबै छी। ले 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 या ले, जल्दी हम अभी जल्दी अभी तैयार न तऽ हमरो छुट्टी नहि छै हमहूँ कनि दोसर जगह नहि चलि हम आधा घंटा मे हैया चलि आबै छी दुनू प्राणी चलि आबऽ। ले ले या या जल्दी बाप रे आबऽ पड़तै ने बाप छियै हो केना छोड़ि देबै। ले ले या ले राख राख। की कहलकौ बौआ? बाप रे बाप की कहै छी ने कहलियै बाक हरण भए गेल छौ तऽ कहै छै जे बाप छै केना के छोड़ि देबै। जिया आबै छै, मे आबै छै, कहै छै तुरन्त जे आबै की छै। ने गिया मूल मे दूध बादू भोज कहै छै 5 टोल रसगुल्ला रस भरी करबै हे, ओ मरै अपन छी। पर्सनैलिटी खातिर ओ हम अपन नाम इंजीनियर जगेतै। छी ओकर साथी सब एतै ओकर घरवाली डॉक्टरनी छै ओकर साथी सब एतै आ बाप ने आइ था आ घर बाप माय जकरा ओकरा देह मे नहि भिड़तै ए तोरा ये हाथ चेक करम ले काका बैठे छी बैठ तू रख जाइ छी हे, एतो ना तऽ हमरा बोला लिहे हेतै हेतै आबे खातिर समझा बुझा ओकरा। एतो ना तऽ हमरा तू बोलाबिह ने तू। हेतै हम बोला लेबै बुढ़िया के पठेबै अपना तऽ नहि लड़ऽ होइ छै देखी ने बात रस एतो ना तऽ उ जे की कहै छै जे हमरा जे छै से हेतै हेतै बोला हमरा? लेबै हम जे छै से बोला लिह। हेतै खंती लेबही? हाँ खंतिये खातिर एलियै। अच्छा, आ उ गहाली बरद में जे छै छै ने, देबो गहाली में छै। खुट्टा तोड़ि देलकै ले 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 जाओ फोन जाओ क्या कऽ बोला ले। कहलकै कहलकै एतै। अहो कहल से बुझली? की कहलकै? कहलकै ये बही आबै छै। एतै। हँ। भेने ई आबै छै। नहि कुछो बजिए सहिए कर। गो कम सहै छियै हम कम सहै छियै। हेतै, एहन अवस्था हेतै। देखबै तऽ केहन अवस्था छै अपनो आरके। की करबही तऽ दुख तकलीफ तऽ दुनिया के काटऽ पड़ै। जकर बेटा पुतोह रहतै एहन तकर माय बाप ई गति। पर केना छौ माय बाबू बाबू केना छौ? ठीके छै जाकऽ देखी ने मरै छै। आर तो एहिमे धक पट भए गेलै हमरो आरके दुनू गोड़ा के। भेल तऽ ऐ, हम जाइ छियै आनै लए, हम दौड़ पर के लागे ने। ये कोना गेली बौआ ये? केना छी बाबू गो? हैया आबै छै कहलियै आबै छै करबै? ने कहलियै आबै छै आबै छै। केना भेल छौ गो? कहलकै बजौ ने सकै छी गो। अच्छा कहाँ सकै छी? खेल नीक तऽ छै। 8 दिन से नहि खेलू है कहलो रहियो रे ठेहुन मे। ई तऽ 5-7 दिन होइ छै हम गेले रहियो तऽ नीके रहे ठीक नहि ठेहुने टा भेलै? ने रहो ठीक नहि भेल। दे उठबो राम नहि खेलन रे। करै छै। बाप रे भैया खाली पूरा सीरियस हमरा तऽ जी हवा से भए गेल। देखलियो रोड पर बड़ी स्पीड में चलि आबे तब दू घुरलियै। देखै छी ने गाड़ी अपन गाड़ी रहबो ने करे साइडे पर से रोड लेलियै। पर देखलियो बड़ी स्पीड में दुनू गोटा चलि आबैत रहे तब घुरलियो हम। कुर्सी ठिकेदार के गाड़ी लए लेलियै ठिकेदारे नहि, भानल लेलियो लेलियै। देखियो घर में इमरजेंसी भए गेल। ये लही ठीके केलही। बैठन बैठन बैठन। नहि नहि बैठ रहै छी बैठ रहै छी लेकिन एकटा गाड़ी फँसि गेलै, गाड़ी फँसि बैठबो कर ना। ओ उ धए दे तरमे के हेउ हेउ। राम खेलन। हाँ भैया। एकटा बात बुझै छी? कह न केना भेल छौ बाबू गो? हम आबिते रहै छियै पूछते रहै छियै सच सच नहि फोन करैत सहिए रहै बात छियै। छै एकर जे एते ठेगुन बाप भेल छै। छियै माय छियै नहि हम करबै कोनो दोसर तेसर से नहि हम से तऽ बुझलियै दोसर तेसर नहि छौ तोरा ओते बेर तऽ नहि भिड़ही ने दुखाइ छै रे दर्द कर जे फूलल छै ई तऽ हम कहै छियै कि जानि कऽ दुख सिरज के भैया लेना छै एकरा रुइया उपार छियै भरि से कुछो उपाय छै तू चोट बैठ लागल ने। हेतै कथी हेतै से जाइ छी तू कथी लए बिन बिन करै लए बाबू अच्छा नहि जाइ छै बिन बिन करै लए बैठ तोरा कोनो चीज के कमी दै छियौ हेरो सुन न घर में रहते तऽ हेबे ने करै छै बूढ़ भए गेलै आ खुर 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 केना पुरैत रहै छै नहि बजा दे तू ककरो क्या शेर चोर राखि देने छी घर में जे बाबू खैया क्या टा टका राखि देने छी जे दवाई लाबिया पैसा की करते भैया मैं बुझै नहि छै खाय सन ए मतलब खैनी बीड़ी खाय वाला लोग बूढ़ लोग छै दोकान पर कहि देना छै उठौना हमर बाप दोकान पर तऽ मुँहो न लगऽ दै छै एकरा एके फटकार मुड़िया दै छै कहि गऽ कहलकै जाबै पुरना खाता बंद कयल चल निकल एहिठाम से हजार से कहलकै। हजार के बिल आ फरिया तू हमरा सिखबै छी देखी बा तू नहि देखने छी एतने टा 20 टिफिन के बाप एतने टा से नहि नौकर के नौकरी कहियो केलको कम लोग हमरा भेज आ तब जाके से हारबै कथी लए केलको कानै छी बाबू गो कथी लए कानै छी तोरा बेटा पढ़ेलको एखनी जिंदा छौ तबो तू नहि नहि तऽ तू तऽ जिंदे रहबी तो नहि छै तोरा पढ़ेलको लिखेलको बाहरे में अपना इंजीनियर भेली नाम बाप के रोशन के लिए नीक बात छै गौरव कम भेल गौरव ए गौरवे से तऽ मोरल चल जाइ छै अरे पूरा ये इलाका में हाँ, जाने जे छै कहै छै दसमा जे के दसमा बेटा के बेटा इंजीनियर छै पुतोह पुतोह डॉक्टर नी से खातिर आनलियो से कही सएह पर ले आयल छियै तऽ ताहि दुआरे नाम ये तऽ ले रोशन देखले बड एगो रति पैर उठा छुबल ए गोड़ लागि लियो बाबू के ठीक है। मने भिड़े छी माइयो छै लेकिन तू एहिसँ दू दू तीन महीना पहिले गेल रही खानदानी नहि ठीके छै पैसा दू पैसा कमबै छै नीक ए बात छै ओते पढ़ल लिखल दू तीन डॉक्टर महीना छौ तऽ सुन ने दू तीन महीना पहिले गेल रही हां येल रही बुढ़बा के देख के गेल रही है एक हफ्ता मात्र आ है जे ठेगुन अगर 6 महीना से दर्द करे छै ओ कनिया छौ तोहर डॉक्टर नी तऽ कहलकै एक रति ठेगुन में देखह की भेल छै तऽ कहै छै हम महकै छै एकरा देह नहि भिड़बै है से काहे कहते भैया नहीं कहलकै रे देखो ये विभाग का तू तऽ बेटा नाम पर कलंक छी हड्डी विभाग का नहीं छियै तू जे छै ने बेटा नाम पर कलंक छी तू रहै छी बाहर में हम नहि रहै छी बाहर में रे हैं एक बेर कहलकै फिजिशियन छियै आब कहै छै नहि छियै हड्डी विभाग के की कम बुझै छी तू तऽ एकेटा बात छै आबो बुझ संसार में सब कुछो भेट जेतौ माय बाप नहि भेटतौ बुझै छी देखो से हमरा कोनो चीज के कमी छै बाप छै माय छै तऽ कथी कतऽ ताकबै सब चीज के कमी तऽ बाप माय तऽ छौ कतौ जे भी नाम कभी हम फलने के बेटा छी लेकिन ओकर दशा की भए रहल छै ओकर दशा की भए रहल छै एगो आब हम जतऽ जतऽ जेबै ततऽ ततऽ लए जा सकबै ततऽ नहि लए जेबही रे एहि घर छियै ने रहतै तऽ एहि घरे घरे में तू सब किछो दही ने पूरा कए दही ने ओकरा हजार 2000 दान देने रे बाप माय तोरा खातिर भीख मांगलकै से भेलै लेकिन तू आइ 50,000 महीना कमबै छी ओ 60,000 कमबै छौ कि 2000 तू बापके नहि दए सकै छी एगो पैसा कौड़ी कहियो नहि मांगलकै हमरा से देतियै 10 पैसा टका मांगलको तऽ कल 20 टका में से लइए लेलही कमी आ नहि 20 छै टका। पैसा के हमरा लग तोरा लग कमी नहि तू तऽ तते कमी छी ने एक सए एकैस हेतो हम तू कथी यदि धुआ कलेजा तोहर जे छौ ने तोहर घर देखियौ तऽ एकटा साड़ी ननियो तऽ चिकन के दियौ से तऽ छौ मायके ने। अपना हाथ से आ दबाइयो एकटा ननियो बाबू के लगा दियौ तऽ फटाक से से छौ ने तऽ एकरे बदौलत नहि छियै तऽ शान सब- छै सब बापे के देन छियै गो कहलकै बौआ दुनिया में सबसे ऊंची इमारत बन जाने के बाद बनाने वाले को नाम नहीं होता तऽ सएह पढ़ि कए देली तू नहि गो हम तऽ नाम दुनिया में सबसे बड़का चीज जे छै ने जे बनेलकै तकर नाम नहि होइ छै कहै छै ई छियै ककर तकर नाम होइ छै से नहि कही ने जनमेलको दियौ ने। तकरे नहि छोड़ि दही ने से बात बुझि ले माय गे ई साड़ी ले तोरा लऽ लबका छलै वएह पिन्है ए, छलै साड़ी लेतै ने। बुझली बौकी लगा ने दे दबाई एक रति लगा ने दियौ आब केना धोअ के पहिन भीड़ से ओकरा छौ? धोअ पड़तै पहिने बुझलियै अच्छा ओ डॉक्टर छै अपना हिसाब से काम करते बुझली ने लेकिन सब कुछ व्यवस्थित खा के तब जेबी ई नहि फुलि भैया, गेल ए, छै सुनलियै घड़ी, तोरा चोट दए। लागल छै नहि हम भीड़ अपन ही बाप माय के बड ठीक जब भाई, तू तब नहि दबाई मांगबी आनलो बाप माय करो तो संसार में लोग एहि टोल समाज पड़ोसा के लोग केना रहते एकटा गप कहबो भैया हम दौलत के पाछू भागै छी हैं? हमरा अखनी तू कहली ने हमरा दिमाग में से तो दौलत वाला बनेलको के बने हर व्यक्ति तऽ इएह छियै गो आ तकर कोनो वैल्यू ना भूखा दुखा मरे छै घर में एक सौ तकर ये कोनो आब वैल्यू नहि कानने के आब काने छी तऽ हमरा तऽ पीछी के पात झड़ी कथी ले बाबू काने छी ले ने गलती भए गेलो गोर लगे चारि दिन से नहि कोनो बात हेतो व्यवस्था के एकदम ले काका एहि दिन से जे कुछो नहि है बुझि गेलै पढ़ल लिखल लोक छै कुछो नहि तऽ आब सब कुछ ठीक भए समझाबऽ पड़ै छै बेटा मूर्ख के बगैर हम केना रहै छियै एहिठिना? से था छै ले ने तोरा या पुतोह डॉक्टर छै ठीक कए देतौ ओकरो माइयो तोरा के से तोरा सन लोक तऽ एकटा नौकरनी कए के दए देने रहितियै चाय बनैतियै ले झाड़ू हमरा मारतियै ए अपना साइड पर या ने एकटा ओ महिला 6 महीना ओकरा ये ना दए दियौ महीनावारी कए दै छै तनखा मम्मी पापा दू सौ बेसिए लेतै तऽ की भाई तऽ दोकान में छै तै जादे अपनो दोकान छै ले बोल ले तब दए दिए बुढ़वा ले के ले ले पैसा बा, कौड़ी। ले भैया हे लेकिन तो हाँ बाप रे आँखि खोलि देलियै हमरा ओहिना होइ छै ले ले बाबू हे चल ओतऽ चल गरम पानि से धोइ दै छौ तोरा चल तोरा बेसी सीरियस भए गेल ये बात बेसी कहना ने चाही अहिना मे लोग मरै छै आँय? अहिना मे लोग मरै छै टांग नहि उठा दे। बाँस से उठा ना डरिया अथी में ऊँच गए कार हम राम खेलन आम दसन हम नीलम हम दर्शक लोगिन से हाथ जोड़ के विनती करै छी हमसब जे वीडियो बनबै छियै यानी जे हिसाबसँ सीरियल बाय सीरियल चलि रहल छै ओही सीरियलके हिसाबसँ हमसब वीडियो बना रहल छियै भाग 1 2 3 4 5 प्रत्येक भाग यहाँ सब देखबै आ समाज का हमरा घटल घटना। यहाँ के समाज में घटल घटना पर आधारित पर ई वीडियो वीडियो हम सब बनेलू हँ यदि वीडियो अपने सबके नीक लगल तऽ लाइक शेयर सब्सक्राइब करबै आ बेल आइकन घंटी के दबाबै लए नहि बिसरबै और कमेंट लिखबे टा करबै तब ने कलाकार के जिज्ञासो पड़तै हम सब नीक केलू कि खराब केलू की सुधार करऽ पड़तै से अपने सबके हाथमे छै कलाकार के अगाड़ी केना बनेबै ओ सब यहीं सब बना सकै आ जब नहीं अहाँ बेल आ आइकन बच्चा बाय बच्चा के लाइक शेयर सब्सक्राइब करबे टा करबै आ ना नया नया वीडियो नीक नीक वीडियो देखे के लेल बेल आइकन घंटी के दबा देबै नमस्कार नमस्ते।